नमस्कार दर्शक लोकन, हम उपस्थित भऽ गेल छी M C B Maithili YouTube channel पर। तऽ हमर एक से एक नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखऽ के लिए अखनी सब्सक्राइब करू M C B Maithili comedy YouTube channel, ताकि कोई भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। और हाँ, सब्सक्राइब तऽ करबे करब, बेल आइकन दबाना नहीं भूलब, बुझलहुँ? शेयर तऽ अहाँ सब कहिए देबै। अगर हमरा सबके अंदर अगर कोई ऐसा कॉमेडी में त्रुटि लागत या कमी लागत तो कमेंट में जरूर एकटा लिखब, ताकि हम सब बहुत जल्दी वो सुधार कर सकी। और अहाँ सबके मन में अगर कोई एहन थीम है कि एहन एहन टाइप की कॉमेडी हमरा चाहिए तो कमेंट में लिखब, तो हम सब बहुत जल्दी प्रयास करब जो ओहन टाइप की कॉमेडी वीडियो बनाकर अहाँ सबके बीच प्रस्तुत कर सकै छी। नमस्कार। अरे खाना खाना लगाइन छियो तखनी से आ खाइ छै हाल ने खो। अरे हमरे मारे छोड़ी, हमरे गाय हमरे मारते कइबे खाना खो। ओन्ने सानी लागल होन्ने खो ना ले खो। हाँ। खो। आई रे खा ले। खा ले ना सानी लागल खा ले। आई रे ई तो खाने ने खाए। रूसल छ की देखियो दुनू गाय नहीं खाए है। बुझाय सुटन के रसगुल्ला आन के देबे सानी में मिला के तब खेते। नहीं इहे खाए है नहीं इहे खाए है। हमरे मारबे की खाइबे खो। अरे खो ना। आई रे मैं खाइबे कि मुंह देखा यार। भैया के ले रे? वो बात मालूम है? एकटा गाय नहीं खाए तू की कहै छ कह? जो बाजार से सब्जी लेलहु। सब्जी के की भेलै रे? ओमे कुत्ता मुति देलकै। ए? हां। ताजे मुति देलकै त केकरो कलही ने ना? नहीं नहीं। अपना सब केना खेबी आबू सब्जी? चला ने, नहीं होई त बेच दै छी चोरा के। ई त बात ठीक हो, चल बेच दै छी। चला पैसा देबू ना? तू लेबी पाइ? हां, हम नहीं लेबै पैसा। कते लेबी? 5 गो। ठीक हो, दऽ देबो चल। चला। तू की कर छली से कुत्ता मुति देलकै रे? खाना खाइ छलै भैया। जो लेने आ चल। नहीं भैया, हमरा पहिले 5 रुपया देबू ना? देबो रे देबो, कहलियो त देबो, सब्जी बेच लेबो। पक्का पाँच देबू ना? रुपया तोरा दे देबो। पक्का देबू ना? अरे देबो। जाइ छै आने त। दिमाग एकटा गाय नहि खाइ छल हमरा जेना बुझाइ छल सुइठोन के रसगुल्ला गाय के देबै तब चलो खेबै। भैया, चलो। एकटा ई छोड़ा कुत्ता के मुतबा देलकै हन सब्जी में, केना खेबै हमसब? नहि बेचबै तऽ फेर दोसरा कीन के कहाँ से लेबै? चलो एते भैया। गरीब छियै। ई छोड़ा 5 रुपया ले। नहीं भैया, हम 5 रुपया लेबे करबा। चला रे, देबो ने रे। हम 5 रुपया लेबे करबा भैया, हम दे लेबे दे तू, करबा। दे दे तू, खिसने जरा पहले चल, बिकते तब ना देबो रे। चलो भैया, हम तो लेबे करबा, सबसे पहले पैसा लेबो, बिकता लेबा हम। लेबा पहिने पहिले लेबा। अब देखी तऽ कते मेहनत कऽ के एते मस्त मस्त सब्जी लाल छलियै, आ बेचे पड़तै फेर खरीद के लाबे पड़तै, आ सस्ते ना बेचे पड़तै रे। चलो भैया। कुत्ता मुतल वाला अपना सब्जी बाजार में बेच के आएंगे, ठीक है? ठीक है। आ दूसरा आदमी खाएगा, हम नहीं का सब्जी लाएंगे, ठीक है? ठीक है, ठीक है। रख यहाँ पर ठीक हल्ला है करै भैया। छियौ। हाँ भैया। कोई अड़ोसी पड़ोसी के हाँ भैया। बतबे के नहीं नहीं है। बतबे के। कि अपन सब्जी में कोई तेल को कुत्ता। हम तो 5 रुपया लेबे करबा तो भैया। चुप ना, अभी घर पर देबो ना पहले ठीक बेचे भैया, देना। ठीक। हल्ला करै छियौ, कोई आके सब्जी किन लेतो तब ना रात ला अपनो ला किन के लेबे रे, खइबे तब ना रे। हाँ भैया, हाँ। चलो हल्ला करिए भैया। सब्जी कै लेबै नहीं ये? लू सब्जी, अच्छा अच्छा सब्जी सब है, ताजा ताजा। नहीं का दुकान हमर है। 1 किलो कथी लेबै? यो प्याज आ कोन पड़ोसी में रहै छै यो? प्याज लेबै? हाँ यो। अच्छा यो। क्या बोले बा? के बाद 1 किलो। 1 किलो। किलो पर नहीं बेचै छियै, पीस कहियो केटा लेबै? 5 गो दऽ दियौ। 5टा दऽ दै छै भैया। तू अपना हाथ से दे। अच्छा अच्छा देबै कनी। हाँ यो सो सरकार। बच्चा यो एहन सेंट मारल है ना, सेंट, रात सेंट। में खैबे ना गम गम करत, खुशबू ऐसन दात सब्जी के। टमाटर दऽ दियौ ने। दे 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 क्या दे। वो टमाटर? जल्दी बेच दे दे। टमाटर के चटनी बने। अपनो खाब कनियो के खिया। आइयो क्या रुपया सब्जी दै छियै? हाँ, पैसा पैसा दियो, पैसा दियो सरकार, पैसा। आइयो अहाँ सब सब्जी बेचै छी कि खेल करै छी कहीं? रख जेब में, रख जेब में। अहाँ के हाँ। की लै के है? पहिले देखब सामान तब कि की लै के है। ताजा ताजा भैया सब्जी। यौ बैगन तऽ सड़ल सड़ल यऽ। ए, अच्छा बैगन है। उ जे हम एगो स्प्रे छलै ना, मरलियै से छेद भऽ गेल होतै। हाँ, आइयो ई सुखल सुखल केना कदुआ बेचै छियै? केना लेबै लौ ना? दाम कहबै तब ने कि उठा लियौ ओना। 20 रुपया में लऽ जाओ। 200 में? 20 रुपया में यौ। ओ हम कहली 200 में। आ ई कते के है? उहे 40 रुपया के होते दऽ दियौ। ठीक है, इएह वाला दऽ दू। तब पैसा लो। है एगो बात कहू? की? पैसा ना एटीएम से नहीं छोड़े, मोबाइल जब तक दऽ दै छी। हाँ। आ बाद में पैसा हम दऽ देब। लाओ। लिअ, जाइ छी, बाय। ए छोड़े, जेब में का पाइला, जेब में रख ले है पाई रे। अभी आरो बिके दिन रे। भैया दूगो तो बिकेल है। रे आरो बिके दिन। नहीं भैया, हमरा 5 रुपया दे भैया, दूगो कस्टमर आयल छै भैया। रे सबे बिके दिन देबो। नहीं भैया, 5 रुपया दे। केना दै छै सब्जी? सब्जी केना दै छियै? हाथ में दऽ दै छियै। भैया 5 मतलब रुपया। केना किलो दै छियै? किलो नहि दै छियै, हमसब पीस में दै छियै। तऽ कै रुपये पीस दै छियै? कै रुपये लेबै? हाँ। अहाँ ज्यादा ब्यूटी बुझाइ छी, कै रुपये लेबै? भैया 5 रुपया। झट बना रे, कस्टमर है ना रे। आ जल्दी दियौ ना, लेट होइया, साँझ भऽ गेल हमरा। भैया, घर जाइके। कथी लेबै? अथी बैगन दे भैया दियौ। 5 रुपया पीस दै छै तऽ बना रे। अरे बाबा, केना सब्जी? हे, सुझै छै ने बुढ़वा के, तौनी ठुक गेलै की? हाँ बाबा, सब्जी लिया, कौन लेबै? अरे नहीं ले, हमरा धक्का मार के सुझै छै ने। आँय? आप एना काहे के लिए बजता है जी? हे, धक्का ज्यादा मारता है। फंस। आय, shut up, shut up, shut up। 3 बार कह दिया हम। पहले हम सब्जी बेचने आया है तो सब्जी आप लोग खरीद लीजिए आ घर पर जाके छूट के झगड़ा कर लिएगा अपन। एना केना झगड़ा करेगा? हमरा ई कौन लगता है जो हमें हाँ, यही झगड़ा बुढ़वा हमरा करेगा? के लागै छै जे घर जाके झगड़ा करबै। अच्छा, हमरे ये से झगड़ा गलती हो सुनिए गया, ना हो करबै। गया। Shut up, shut up, shut up। एना के लाठी भाजै छै। दे देतन हमरा सब्जी लेबै। ते कथी लेते दे दही ते? 5 गो बैगन दियौ। 5 गो बैगन। हाँ, आ कहलियै बैगन तऽ दै छै प्याज। बैगन दाई गिन के दिए। कै गो रुपया के भेल? आँय? 10 रुपया। आ 2 गो प्याज दऽ दू, आइ भरि के भऽ जेतै एक साँझ के। 15 रुपया। 15 रुपया भऽ गेल। हाँ। हमरो लायक है हो। भैया बाबा बुढ़बा। आलू। हमरा जे है से जवानी में जे से बेटा पुतहु जे है से विध अथी कर देलकै। चल, कथी ले, कौन सब्जी लेवा से कहना, बेटा पुतहु के कहानी ही अपन बाबा, तू एकरा समझा दो, ई हमरा तब भी से जे है से हमरा रेवार नहीं है। छुच्छु ना रेवार चाल के नहीं दे रहे बुढ़ारी में तो तो भगा नहीं देते। भैया, हमरा से बेटा पुतहु के मुँह भैया से भगा 5 रुपया। देखो एकदम तो, ई बोल हमरा देबा। बेटा पुतहु के बोल जे है से देबा उहे। जे है से हमरा ओ बुढ़बा देखा, अभी झगड़ा नहीं कर, कौन सब्जी लेवा से कह आ लो आ चल। नहीं, हमरा से बेटा पुतहु रहते तो मुँह के थूर दीते, उ तो भगाइए देलके। माओ थोड़ता। है हमरा फिर बाबा तब पैसा दिउ ना। हाय रुकू ना, खुला पैसा देते तो दे बाबा। एकरा समझा दो आ जे हमर सस्ता सब्जी बुझाए है वह बाबा के झोली में धर। आइ तऽ है ना, तऽ सस्ता बाबा नहीं ने खतै। दूगो सन रही बैगन, एगो तोरे प्याज। ऐसन पुतहु सब ने हमरा ई हालत में ला दे। हाँ, हमने कही दऽ ना। देलिया पैसा। ओ बाबा, पैसा द, हियां पर झगड़ा करे छै, ओने जाके कर न, ओन तो भरे से दिमाग। भैया 5 रुपया दे, नहीं तो हम कह देबा। 5 रुपया दे, नहीं तो हम कह देबा। रे तू इहे ना कभी कि सब्जी में कुत्ता मुइत देन छलै। जे भागे केहन बात रे करै छै? तोरा कारण हमरे कहा गेलै रे। एहने सब्जी बेचै छै, एहने बेचै छै, एहने बेचै ओ छै। धोखा से कहा गेल छलै। लो जा अपन सब्जी। पैसा पकड़े पहिले कहाँ लगलै, कहाँ भागि गेलै? सब्जी वाला कहाँ चले गेलै? एगो मौजिया चले, वो भाग गेलै। ई सब्जियो सब्जियो वाला नहीं है अब। एगो मौगिया चले, वो केमरो भाग गेलै हन। की भऽ गेलै? कुत्ते ने मुति देन है। जाइ छै घर पर जे से गंगा जल से धो के आ खा लेबै। कोइ देखलक हम थोड़ी आ तैं पाइयो नहि दै छियै।